पिया चोचावा लगा के प्यारा करत रहे हो, पिया चोचावा लगा के प्यारा करत रहे हो। ई कोनो आड़ी गुड़ी के सैलून नहीं है, ई छै ढोरायपुर के ढोरवा के सैलून, चलता फिरता, बुझली? कतेक लोग के एतऽ से छील के विदा कऽ दै छियै, एक बेर नहि बजै है। तोरा जे मन हो से करवा सकै छै, भों उखड़वा सकै छै, पिपनी उखड़वा सकै छै, बुझली? ओंगरी में के नाखून उखड़वा सकै छै, बाल कटा सकै छै, दाढ़ी कटा सकै छै। की की करवा बात? हौ। हाँ, की की करवा बात? हौ। हाँ, अरे कथी तू बोले छै रे? ई पोछा तब ना हम बोलबै। ए तू बता छा जाना, ई कीमती सामान लागल हो तोरा मुंह में, ई केना पोछ देबौ रे? आ सुना। हाँ। ए। हाँ, हम हमरा ए, ढोरबा। बाल कलर हाँ। कराबे के है। हमरा केस छिलाबे के है। बे चुपचाप, अभी काज कर रहल हियां। ए नहीं तो उठ ना। की भेला? पाई, हाँ पाई। एमे पाई के कोन बात है? ई वीआईपी कुर्सी भेलै, वीआईपी कुर्सी, एकर 50 रुपया है कीमत। 50 बुझलियै? रुपया कीमत है? बैसे के कीमत भेलै 50 रुपया। बैसे के कीमत 50 रुपया? हाँ। आ ई पर कथी दुन लागल है क? एहि पर बैसबा तऽ 50 रुपया देने तऽ नीचा में बैस होता। नीचा में नहीं, नीचा में नहीं बैसबै, एते बैसबै। आँय? एते बैसबै। तब बैस, लेकिन 50 रुपया कुर्सी के अलग से लगता। हौ। हाँ। पहले हमरा कह ना, उधर कथी बात करे छ? तू खाली चुपचाप रह। हौ। हाँ। केस हमरा छिलबे के है, छुतका हमरा लागल है। छुतका लागल है। उठ, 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 उठ। की भेल? ए पहले तू छुतका छोड़ा के आ तब आइया सैलून में। छुतका हम छोड़े नहीं छियै। छुतका छोड़े छै? हाँ, नहा के लिए सिमरिया से, गंगा कात से। ओहि के बाद हम केस काटी तोरा? हाँ, कन केस काट। हाँ। पहले हमरा केस काटी कलर करा ना। अरे धीरे धीरे ना करबाऊ, कथी ले तू लमर लमर केने छै? हाँ। आ दाढ़ियो कलर करे के है। सब करबाऊ। हौ, हमर माथा फुला दे ना, केस फुला दे ना, तब ना कटतै। नंगो चंगो को। हाँ। बढ़िया से फुलाबा। फुला रहल ये वहाँ। हाँ। हौ जोड़वा भैया। हाँ। हौ, पहले हमरा ई सेविंग काटे है, कथी लगा देला, हमर नोते है जल्दी से। चुपचाप रह। ए ए आ हौ, की करे छ हौ? आंकड़ा तोड़ रहल ये वहाँ गर्दन के रे। ओ आंकड़ा तोड़े छ? हाँ। त गर्दन ई है कि ई है? यहाँ भेलै गर्दन नहीं। हाँ, तो ओन्ना तोड़े है कि अन्ना तोड़े है? चुपचाप रह, नहीं, पहले हमरा हमरा केस धरा फुलाबा दे। ना। त हमरा हाथे उखाड़ देते। जे बाबू के एक बेर काट दै छियै ने जी, तू तो बड़ा बड़ा बाप रे, हाँ। ठंडा। बाप रे, एना करे छ हौ? की कहै छै रे? कनी डाँड़ के मटर बढ़िया से तोड़ दे ना। डाँड़ के मटर? हाँ, कनी डाँड़ में दर्द करे है अरे जादे। तोरा डाँड़ के मटर तो छुटकी हिला के तुरंत तोड़ देबौ रे। जल्दी तोड़। हे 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 हे, डाँड़ पिसने नहीं है, पिसने नहीं है डाँड़। हे, हे। बाप रे बाप, की भेलौ रे? बाप रे, की भेलौ? ओ तू तो डाँड़ तोड़ देला हो। डाँड़ में तोड़ लागि गेलौ? एते जोर से कहीं बैठ, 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 बैठ। मटर तोड़लक या न? हौ। तू जे है सोच समझ के ठीक से ना बैठते हैं, ताकत लगाए पड़े कोनो चीज में। हौ। हाँ। हौ, बाप रे, पहले हमरा हमरा डाँड़ करा ना, तोड़। ई हमरा काटे है। डाँड़े तोड़। चुपचाप रह अभी। हौ। हाँ। छोड़ा, पहले हमरा केस छिल दा। रुक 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 रुक। टूट गेल हौ। हौ, हमरा शादी में जा। रुक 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 रुक। टूट गेल हौ। हौ, हमरा शादी में जा। की कहला? हमरा शादी में जाके है। शादी में जाके? हाँ। हाँ हाँ। आ, आ, ए, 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 ए। की भेलौ रे, की भेलौ? हौ, की करे छ, हमर सब केस उखड़ जात। तू ही तो कोई, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। एते जल्दी? हाँ हाँ, नमस्कार मैडम। नमस्कार, आप ही का सैलून है क्या? मेरा ये जो है चलता फिरता सैलून है। अच्छा। है ना, खाली छीलने का काम करता है यहाँ पर। अरे क्या वाह। आपको छिलवाना है, बताइए? मेरा तो छिलवाना नहीं है, ये बाल को जो है सो मैं हेरिन कटिंग बनवाऊंगी। हेरिन कटिंग? हाँ। यहाँ हिरी कटिंग, फिरी कटिंग, झीरी कटिंग, सब कटिंग होता है। उसको आप कटवा सकते हैं, बाल को छटवा सकते हैं, समझे? हाँ, वही हेरिन- उसके बाद अपना भों को उखड़वाइए आप, है ना? मोछ में पम्मी हो गया है, उसको मैं उखाड़ देता है चुटकी पकड़ के। अरे बाबा, मेरा मूछ में पम्मी नहीं है, बाल को सिर्फ हिरिन कटिंग बनवाओ। और आप हेरिंग कटिंग बनाए जाए, टिरिंग कटिंग बनाइए, मैं बाल को ऐसा काटूंगा, ऐसा काटूं कि देखने वाले जो है देखता रह जाएगा। अच्छा। है ना, जो लड़का आपको देखेगा तकता रह जाएगा, है ना? अरे बाबा। हमरा थ्री कटिंग करा ना। इडियट कहीं का, उठा उठा, ये तुमसे बोल है ना रे, जब ये आया तुमको उठ के खड़ा हो जाना चाहिए। कि हमको हम पैसा नहीं दिया है का? पैसा दिया है, लेकिन बाद में तुम्हारा यो इधर मैडम पैसा इधर लो आइए। लगा उठाओ देलक हमर केस जल्दी काटो छुटका में लागले छोटका वाला केस पाछे कटाएगा मैडम बैठिए अच्छा इसको जो बताए हाँ। हिरिन कटिन इसको काटिए हिरिन जो कटिन। हाँ जो श्रीमती जो कटवाए थे श्रीमती कौन हीरोइन जो कटवाया था हाँ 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 वही डिजाइन वही श्रीमती ने होई है श्री देवी श्री देवी श्री देवी जो कटाया था कौन सा गाना था उरे हवा हवाई हवा हवाई हवा हवाई हाँ, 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 उसी तरह इसको वैसा कटिंग कटवाना है हाँ उसी तरह हमरा जल्दी हनी सिंह बनाबो ना हाँ उसी तरह हमरा जल्दी हनी सिंह बनाबो ना काट के ए, मेरा वो श्री देवी ही पहले मैडम को काटेंगे उसके बाद तुम लोगों को काटेंगे तुमको हाँ पहले हमरा जल्दी काट देना हे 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 ये क्या हो रहा है हो, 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 की करे छ आय, की करता है हम गर्दन तू कला काटे ये छा बार बार गर्दन गर्दन काटो मतलब बाल काटो बाल काटो इसीलिए मैं इसको गर्दन उड़ा देगा सुनिए। ना गर्दन रहेगा ना माथा में बाल रहेगा आप उधर गर्दन बाद में उड़ाइएगा मेरे पहले बाल को कटिंग कीजिए टेंशन मत लीजिए मैडम मैं आपका सब कुछ काम करूंगा सबसे पहले आपको बाल को मैं सूंघ के देखूंगा सूंघ के देखिएगा हाँ अरे ये एक मैं सूंघ के पता इसलिए कर रहा हूँ कि आप जो है इस बाल में कौन सा शैम्पू लगाते हैं कौन सा शैम्पू आपके माथा में सेट होगा समझे आपके है ना कौन हाथ इस पर आपको जो है मालिश करेगा है ना ये सारा चीज को मैं सेटिंग गेटिंग देख लूंगा उसके बाद आपका काम आगे बाद में करूंगा ये शैम्पू से क्या जरूरत है जल्दी काटो शैम्पू? मेरा ऑफिस का लेट हो रहा है सब बीमारी का अलग अलग दवा होता है समझे कि नहीं साइकोलॉजी अलग होता है पैथोलॉजी अलग होता है समझे कि नहीं डाइजिन गोली अलग होता है उसके बाद जो है बोनवीटा टॉनिक अलग होता है उसके बाद जो है डेस्कोरेंट अलग होता है दसमूलारिस अलग होता है बस बस इतना ने आप आवाज कर रहे हैं इतना ने गिनती करवाने लगे जो मेरा लग रहा है मैं हूँ चक्कर आ रहा ढोरमा है। सैलून वाला एप्लेस है ना अच्छा इतना आप सामान रखते हैं मैं पढ़ा लिखा हूँ होशियार चंद की हाँ पहले नहीं देखा ना दो आदमी पहले से ठाड़ होगा बाद में देखियो आप लोग लाइन में रहिए देखिए यही तो खासियत है ढोरबा के सैलून का कि लोग लाइन लगा के रखता है लेकिन तभी जो है किसी का काम पूरा नहीं होता है पूरा होता है ए श्री देवी जब सैलून गए थे तो सारे कस्टमर को साइड करके पहले उसका हिरिन कटिंग बनवाया था तो मैं किसका काट रहा हूँ आप ही का ना काट रहा हूँ इस चेयर पर वही आदमी बैठा है जिसको कटवाना होता है हाँ तो छोटा पहले मैडम को काटूंगा ये काली काली जुल्फे तुरुरु तुरुरु ये गोरे गोरे गाल तुरुरु तुरुरु ये हरा हरा चश्मा यौ ठाकुर जी यौ ठाकुर जी आ, के बात हमरा करा? हमरा बाबू के काल्हि श्राद्ध ते कन्नो के कह दिया ने यौ शराब होते तो तू पंडित जी के पास ना देबी हमरा क्या ली रे पंडित जी के पास पहिले अहाँ नो केस करबै हमर तब ने पंडित जी एतै यौ मधियो सबके ठीका हम ही लेना छौ रे आ, जल्दी जल्दी काट दियौ यौ डॉक्टर तू चलो। अब हम तोहर बाप मर गेल हमर बाप जिंदा है पहिले हमरा कटवा दे पहले मैडम के उखाड़बै केस तकर बाद अहाँ के उखाड़बै ले लगी हमर काट ले ना ए मेरे बाल क्यों उखाड़िएगा मतलब वही काटेंगे आपके बाल को हेयर कटिंग काटेंगे हाँ हाँ जल्दी जल्दी काटिए हां जल्दी फ्री कटिंग करा ना ए सुन रहे हो ठाकुर जी अरे, ए बाबा आ? मुंह में क्यों ले लिए मतलब मैडम ये बात है ना हाँ। आज पूरा इसको काटने वाला भूत हो गया है अस्तूरा ये बाल तो अस्तूरे से काट रहे थे ना मतलब काटने वाला कैंची नहीं ना है भूत हो गया तो आप दांत से काटते हैं दांते से उखाड़ देते अरे हैं बाबा कितने तो बाल ये के। छोटा बड़ा हो जाएगा नहीं होगा हिरिन कटिंग नहीं बन पाएगा ना एक रंग पूरा से काट काटेंगे दे। हम एक रंग से चिंता काट मत दे। कीजिए नहीं भाई जी आप नहीं समझते ए, ये क्या हो रहा है हाँ? मालिश का पैसा नहीं लेंगे फ्री में हम करते हैं मेरा- जिसका बाल काटते हैं उसका मालिश फ्री में तो करते पहले हैं बाल कटिंग कीजिए ना ए ठाकुर जी हाँ, मेरा- जिसका बाल काटते हैं उसका मालिश फ्री में तो करते पहले हैं बाल कटिंग कीजिए ना ए ठाकुर जी हाँ। नो केस कह दिया ना ओ नो केस करवाना है हाँ। ए, उठिए उठिए मैडम एक मिनट उठिए मेरा आधा काट दिया आधा तो आप काटिए। एक मिनट हटिए आपको मैं पूरा काटूंगा इसको नो केस करवाना है मैं तो आ, आ, क्या करवाना है आपको हमर बाबू एकलौता बाप रहे हाँ मरि गेलै हाँ। आइ नो केस छै हाँ। से हमरा न कनि नो केस कऽ दिया अरे बाप रे बाप हाँ नो केस मतलब नो कटवाना है नो वो केस ठीक ठीक नो केस दुनू आ ठंडा महीना है ने हाँ। कनि दमफुली के बीमारियो है रुको दांत पिसने रहो दांत पिसने रहो ओहो हाँ एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ नौ केस उखड़ गया उठो यहाँ से चलिए आप मेरा पूरा कीजिए ए ठाकुर जी हाँ पूरा ई काटतिए न काटतिए प्यार काटते तब न तो नहे गो अखने कहल के हमरा नौ केस कटवाना है। निदा उठो न से गे मे ए सुनू ने नो केस करबै के छै ने नहो कटबै के है केसो कटबै के छै त और कथी छै? उतना बाबा, पास में सुनिए। टाइम नहीं है, आपका बीत हो गया। हटिए, देखिए कितना कस्टमर लगा हुआ लाइन में। बाबा मेरा हम ऑफिस उतरी का लेट हो पहिरने रहा है। छियै। जल्दी उतरी करो पहरू ना। चाहे सुतरी पहरू, टाइम नहीं है तो उठो उठो गे उठो। मे गे हे कन देखो आधा बाल को कटिंग कर दिया, आधा बाल बचा हुआ है। शांत रहिए मैडम। हमर बाल पूरे फुला के छोड़ देला, जल्दी से एकरा छील दे ना। बैठो बैठो, तुम बहुत देर से हैं। ओहो मेरा तो काम पूरा कीजिए। आ? कैसा सैलून वाले हैं, दिमाग का एकदम वही बना दिया। हाँ। आ एना पीछे में लगे छा, आगे में नहीं ना लगे था। जब मुंह देखती के केना हमर केस कटेला। ए चुपचाप रहो। हां सीधा। ओहो हाँ ओ समझिए, मानिए पहले उनको बंद कीजिए कटिंग, मेरा तो पूरा काम कीजिए। हो जल्दी से हमरा करो ना। आए हो ओ, हमरा सुनिए। कथी। ओहो हाँ ओ समझिए, मानिए पहले उनको बंद कीजिए कटिंग, मेरा तो पूरा काम कीजिए। हो जल्दी से हमरा करो ना। आए हो ओ, हमरा सुनिए। कथी लटका देला हन, जल्दी से करो ना। बाबा आप तो उठिए कुछ नहीं जा, उठिए समझते जा, हैं। उठिए। पहले हमें एगो काम करे था ना, एगो कौन काम चीज? करबे नहीं कला, हमें पहले केस का कट बाल कटवाना है। ओहो हो जल्दी से हमरा जल्दी करो ना। हो बाप रे। रुकिए रुकिए। ए सुनिए, हो हमरा थ्री कटिंग करो ना जल्दी से। आ आ आ हो दाढ़ी नोचे ए, है। उसको बाल मत बाप रे ए, चलिए। मैं हाय, ए, उठिए, हम उठिए। बैठे हैं, हाय, हम बैठे हैं। पहले से हम बैठे हैं ना। पहले से हम बैठे हैं। ए, हटने के लिए। ए, ध्वनि और छोड़ आप हटने के लिए। हटिए, आधा कटिंग मेरा बाल हुआ, आधा बचा हुआ है। आधा कटिंग मेरा थ्री कटिंग हुआ है, आधा बाकी है। मेरा इसको उठाइए, मेरा इन कटिंग बनाइए पहले। इसको उठाइए, मेरा थ्री कटिंग बनाइए। बनाते मैडम, थोड़ा सा खड़ा हो जाइए। ठाकुर जी 1 मिनट 1 सेकेंड। आपको ए पता है ठाकुर जी हाँ? मेरा ऑफिस का लेट हो रहा है, मेरा काम हम पूरा आप कीजिए। कहलो ना हमरा बारात में जाके लोकनिया में। ए ठाकुर जी महापात्र बैठल छै, हमरा बैठा दियौ। ए, रुको रुको रुको, पानी पानी सब। महापात्र बैठल छै यौ। हाय, अहाँ आप के रुकिए ना। पास बैठल है तऽ हम की करू? महापात्र बैठल है ना? हाय तू साइड। ए हमरा शादी में मैडम जाके 1 है। मिनट रुक हम जाइए। क्यों 1 मिनट बाप रुके? रे। बाबा पहले इसको उठाइए, हाय। उठाइए उठाइए। हाय तो हमरा कान केते जोर से उखाड़ अरे ना उखाड़ती है तो तू भागती है क्या ना? हाँ जल्दी करो, फिर देखिए। जल्दी करो। न न न न न रे न रे न रे न न न न न रे न रे न रे जल्दी न करो। न न न। ए ठाकुर जी महापात्र बैठल छै हमरा। हाय, हाय, कनी हमरा केस काट दियौ। महापात्र महापात्र केस काट दिया तो यहाँ क्या करता है? यहाँ ना। हमर महापात्र बैठल छै बाबू के श्राद्ध करबै। गुड वीक, कैसा कैसा कस्टमर आपका सैलून में आता है? इसी तरह मैडम जो है ना, यहाँ पर कस्टमर का भीड़ लगा रहता है। तो मेरा वोट हम क्यों जो है छू- केस काट नहीं सकता, इतना भीड़ लगा देता है। तो मेरा वोट को आप छू रहे हैं? होठ को मैं छू नहीं रहा था। तो क्या कर यहाँ रहे हैं? पर मच्छर बैठा हुआ था, इसको बेला रहे थे। आपका सैलून में मच्छर है क्या? इसीलिए ना शीशों के पीछे में वो क्या कहते हैं, लैट्रिन करने वाला शौचालय है, तो मच्छर लगेगा नहीं। छी छी, मैं कहाँ आके फंस गए। करूंगा आपका बाल का कटिंग, हेयर कटिंग। हाँ अच्छा से कीजिएगा, ठीक है? हाँ बाल को उठाइए, बाल को उठाइए, बाल को उठाइए, ए! बाल को उठा, पकड़िए पकड़िए इसको, पकड़िए बाल को। ए, हाँ। ये कैसे कठिन हो रहा है? कठिन होता है, पकड़ो ने, पकड़ो इधर पकड़ो। हाँ। अरे बाबा, जोर लगा के, अरे ये सब बना लिया। जोर लगा के, अय्या, जोर लगा के। अरे बाबा सुनो, रुको रुको रुको। हाँ। अरे इडियट, छोड़ दे। इडियट मत कहो मैडम। अरे ये छोटा, ये तो रस्सी से हमको बाल कबार रहे बार थे। बार जो रुपया आप सैलून में आके खर्चा करता है, इसलिए मैं एक बार बात को खत्म कर दूंगा, आपको दोबारा पैसा नहीं देना पड़ेगा सैलून में, है ना? ना बाल रहेगा ना पैसा दीजिएगा ठाकुर को, इसलिए हम देर से उखाड़ रहा था। बाबा हाँ। मेरा आधा कठिन हुआ, आधे पर रहने दो, मेरा ऐसा कठिन नहीं करवाना है। हाँ? तू हमरा आखिरी ख्वाहिश किया पूछलो? आखिरी ख्वाहिश, आखिरी ख्वाहिश एहि दुआरे पूछलियौ हन, बचि गेला तैयो नमो नमो, आ नहीं बचला तैयो नमो नमो, बुझला कि नहीं बुझला? ताहि दुआरे तोरा से आखिरी क्वेश्चन पूछलियौ हन, किया तऽ एतऽ जे लोक एलै हन कोई नहीं ठीक से बचलै तो हन। पहले जल्दी से हमरा करो ना ई काम। बस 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 बस, धरपड़ा मत, धरपड़ा मत, हाय हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़। बचि गेला तैयो नमो नमो, आ नहीं बचला तैयो नमो नमो, बुझला कि नहीं बुझला? ताहि दुआरे तोरा से आखिरी क्वेश्चन पूछलियौ हन, किया तो एतऽ जे लोक एलै हन कोई नहीं ठीक से बचलै तो हन। पहले जल्दी से हमरा करो ना ई काम। बस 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 बस, धड़फड़ा मत, धड़फड़ा मत। आय हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़। जब मैं आगे आय, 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 बाल पकड़, बाल पकड़। यार, बाल पकड़, बाल पकड़ ना रे। नहीं, ए, आ, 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 छोड़ा, आ, आ, हमरा शादी में जाके, हमरा शादी में हॉस्पिटल नहीं, हॉस्पिटल नहीं, हॉस्पिटल नहीं। आ, छोड़, छोड़, छोड़। मैं, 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 हम एली कटिंग करवावेला हमरा लोकनिया में जाके चलते हमरा हाथे उखाड़े है। हम हाथ नहीं रहत हम कैसे खाएब, कैसे पंचुआ करब, कैसे नाचब, कैसे हम शादी में बाप जाएब? रे हम नहीं बाप। करब। ए, ला, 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 खड़ा हो। इला तू, इला तू आराम जाइ छियै। हुन हम का नाम सीन है। बाबा हमर ए सुन ढाल, हमरा ढाल, बाबू ढाल। के काल श्राद्ध छै, महापात्र बैठल छै। बाप रे बाप रे, बाप रे बाप, हम नहीं, हम नहीं नोटिस करे रे। बाप रे, गर्दन हम नहीं कराब रे बाप। हाँ। ये कहाँ गए नहीं? पायो नहीं जलता है। भाग गेलै कि कहाँ गेलै? भाग गए। एना कहीं आपका मसाज कौन करके पैसा केस देगा? कटल के हन। अच्छा ठीक है, दू गो भाग गया, दू आदमी बचा है ना। तो बचा है तो वो दोनों का पैसा जोड़ के लाओ जल्दी। मैं दूंगी। तोर दिमाग हाँ। माँ खराब हो गेल की हैं? ए आप पैसा दीजिए, उन लोग का साथी क्यों देंगे इसको? हम दू केना पैसा आदमी- देबै? दू आदमी छिलाया है ना, उसका पैसा आप ही को देना हम केना पड़ेगा। पाइ देबै? हम नहि पाइ देबै मेरा तुमको। रिश्तेदार है क्या जो नहीं मैं ना। उसका साथी आपको पैसा दूं? क्यों अरे गांव के आदमी होगा ना आपके, हैं? हमर गांव के अरे आदमी क्या बाबा, होते हैं? तुमको स्क्रूप ढीला है क्या? मेरे गांव का कौन लगेगा, कौन था नहीं था, हम थोड़े उसको जानते हैं। अरे गांव का है, देवर लगेगा नहीं आपको, भैंसुर लगेगा नहीं आपको। तुमको देखने में लगा किसी एंगल से जो मेरा देवर लगेगा? हैं? एंगल से दिखाता है। हाँ? आधा बाल बचा है और नाखून कटिंग करने के लिए बचा। ओ चलाइए, नाखून हम काट देता है। अरे बाबा रुको रुको, हाँ? नेल कटर से नाखून काटा जाता है, ये क्या चीज से मेरा काट रहे हैं? अरे यही ना देहाती नेल कटर है। देहाती? हाँ, नौ को जड़ से काट देता है। अरे और जो इसे बचता है ना उसको मैं दांत से उखाड़ देता है। ये तो पूरा तुम घायल कर दोगी, जोखिम में डाल दोगी नहीं तुम। आपको थोड़ा सा भी नहीं दुखाएगा ना थोड़ा सा फुनफुनाएगा। ए सुनो सुनो, आई, रुक गया, रुक गया, रुक गया। आई, रुकिए ना, रुकिए ना। मम्मी पूरे पलक निकाल दी। दांत से उखाड़ देता है। ये तो पूरा तुम घायल कर दोगी, जोखिम में डाल दोगी नहीं तुम। आपको थोड़ा सा भी नहीं दुखाएगा ना थोड़ा सा फुनफुनाएगा। ए सुनो सुनो, आई, रुक गया, रुक गया, रुक गया। आई, रुकिए ना, रुकिए ना। मम्मी पूरे पलक निकाल दी। नहीं ना काटा? कट गया क्या हो गया, हम ऐसा नहीं कटिंग करेंगे, ठीक है? हाँ? देखिए ऐसा पागल ही हम तुमने। जो है ढोरबा जो है ठकुराइन का काम नहीं करता है। ठकुराइन में तो काहे के लिए सैलून खोले हैं इडियट पागल तो नहीं हो। इडियट हमको बोला तो क्या बोलेंगे आपको? ये मजा नहीं, इडियट हमको बोलिएगा तो। ये जो है सो वो ना कटर है जो उससे नाखून काटा जाता है। मेरा जो 50 बाल को कटिंग कर दिए और 50 बच गया। कितने इडियट आदमी को मैंने काट दिया है। कहेंगे इडियट इडियट इडियट। हाँ इडियट कहाँ का इडियट तो क्या? हाँ थोड़ा ये मजा जावा इडियट मांगे तो क्या ना बोलेंगे? इडियट का है तो तुम्हारा पूरे बदन में विष फैल गया। इडियट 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 इज्जत तो ये तुम्हारा बाप का इज्जत मैं लूटूंगा, तुम्हारा खानदान का इज्जत मैं लूटूंगा। क्यों क्यों मेरे खानदान को तुम्हारा लूटूंगा मैं। पागल क्यों मेरे खानदान को लूटिएगा? पागल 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 पागल। ए पागल होगा तुम्हारा बाप, तुम्हारा दादा, तुम्हारा खानदान, तुम्हारा साधु पुरखा का खानदान का होगा। ये करेंगे वो करेंगे हम। पागल कहता है हमको पागल होगा तुम्हारा बाप पागल, तुम्हारा दादा पागल होगा, तुम्हारा माँ पागल होगा। ये नहीं कहीं का। अरे बाप दादा पागल होगा, तुम्हारा माँ पागल होगा। ये नहीं कहीं का। अरे बाप, अरे हम सामान के लगा ले रे रे यहाँ यहाँ ना टंगने रे। अरे बाप ये सब सामान ला का भाग गेले। रे बाप रे बाप, अरे हमार मौगिया नहीं रहा सब 20,000 रुपया देने रहे लाका बाल का जे धंधा खोलू आ दूगो पैसा के उपार्जन करू। आ से देखियौ ना उ गाँव के एगो पाइ देलकै आ उ ठेरा बड़का सब संपत्ति लूटि कऽ लऽ गेलै। रे बाप, अब अपना बहू के कथी हम जवाब देबै? सुनतै जे सब लूटि कऽ लऽ गेल, इहो खातिर हमरा बहुत चारि चोरी के मारि मारतै। है देखैत अछि आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।